हाँ ए दोस्त अरे दोस्त भाई ए दोस्त अरे दोस्त ई बीच में के लो तीसरा ए रे दोस्त तू तो सैंडल लेते बड़का क्या ए, कर तुम लोग पीते हो तब अच्छा से चलने नहीं आता है। भोरसँ काज करै छी आ लेकिन हमरा ननदिके ई नहि होइ छै जे भरि दिन भौज खोटैया कनि हम अथी हाथ बटा दियै। भायो ने किछु कहै छै, कहतै कि जहियासँ माय बाप मरलैया बहिनके कपार पर चढ़ा कऽ रखने छै। एक एक रत्तीके कपड़ा लत्ता पहिर लै छै आ कहै छै भौजी हम जाइ छी पढ़ै लए। पढ़ै छै कि की करै छै सेहो ने किछु फुराइया। एक रत्ती लाज धाक नहि छै जे भौज केना हमर घरमे सबटा कटैया, घरे दुआरिके काज करैया, बाहरोके काज करैया। एक्सक्यूज मी भाभी, हम जा रहे हैं पढ़ने कॉलेज, लेट हो रहा है। ऐ रुकू, कॉलेज जाइ छियै? हाँ कॉलेज जा रहे कोन हैं। ड्रेस देने छियै से कहू तऽ? हाँ? इतना अच्छा तो ड्रेस पहने हुए हैं। मतलब अहाँके एक रत्ती लाज धाक नहि यऽ? हाँ, ई कथी पहिरने छियै अहाँ? कतना अच्छा तो है, क्या पहने हुए हैं? ई एतुका ड्रेस नहि छियै, बुझलियै? मिथिलामे ई ड्रेस नहि चलै छै। हमहूँ ने बम्बैया, हमर जन्म बम्बइएमे भेल आ जहियासँ ई नगर एलहुँ हँ तहियासँ साड़िए हम पहिरै छी। आ ई जे पहिर कऽ जेबै आ जे रास्तामे केओ किछु छेड़त मेरत तहन? भाभी आप तो हमको देख करके हमेशा जलते रहते हैं। एहिमे जरे वाला की बात भेलै? अहाँके हम नीक कहै छी तऽ आपसे अच्छा तो मेरा भैया है, इतना प्यार दुलार करता है। आप तो हमेशा देख करके जलते कि ये न पहनो, ये न करो, इधर न जाओ, उधर न जाओ। ऐसा कहीं होता है? हम जाएंगे नहीं तो हम जा रहे हैं। हाँ तऽ अहाँके जाय लए हम मना केने छी, अहाँ जते पढ़ब से पढ़ू, लेकिन हैया सूट सलवार पहिर कऽ जाओ, एना नहि जाओ। नहीं, हम तो यही पहन के जाएंगे। तऽ पहिर कऽ जाइ छी तऽ जाओ, आ रास्ता पेड़ा जे किछु हैत तऽ हमरा कहब नहि। ए, की भेलै, की भेलै, कथी लए एते हल्ला बड़बड़ाइ छी अहाँ? ई बहिन जे ई पहिर कऽ निकल आयल, हाँ, हाँ, हाँ। से अहाँ किछु कहै नहि छियै? गे तऽ हमर बहिन के जे मन होतै वस्त्र पेन्हऽ के से हम देबै, पेहनतै। तऽ पहिरै लए हम मना करै छियै? ई आधा अधूरा कपड़ा पहिर कऽ निकलैया, अहाँके बड नीक लगैया, हमरा नहि नीक लगैया ई तऽ सब। अहाँके एहिमे की आपत्ति होइया? आ जे कतौ जे कोनो कांड हेतै तऽ हमरो ने लोक हे, हे, कहत। कथी कांड होतै, कथी कांड होतै? नया युग छै, नया लोक छै, हमरा बहिन के हाँ। जे मन हैत पेरह के से भैया तो पहिरत। जैसे बोलेंगे हम वैसे कपड़ा खरीद के आन देगा हमका। एकदम। ना, एना नहि हैत। एहि पर बैसल या घुमेने गुड़िया हाँ, पूरा घुमेबै। गाँव। हमर बहिन है, नाइनटा से पोसलिए, हमर माय बाप मरि गेलै, हम सब धिये पुता रहिए तऽ नाइनटा से बहिन के पोसलिए। तऽ हम हम की कहै छी जे नहि आँय? पोसू, सब लेकिन संस्कारो देबै ने ओकरा। ये सब किछु पूर्ति करै छी हम, अहाँ हमरा संस्कार सिखायब? हम की आँय? संस्कार अहाँके सिखायब? हम अहाँ तऽ अपन संस्कार अपना पास रखू, बुझली ने? ठीक छै, हमरा नहि कहू, जाउ जाउ। ठीक है भैया, भैया, हम ए- कॉलेज जा रहे हैं। बुच्ची, तोरा जखनी खाय पियऽ के लेल जे कुछ के जरूरी बुझेतौ, मन होतौ, हमरा कहिया एक बेर। भैया छियौ ने हम तोहर, एक बेर हाजिर। तोरा भौजाइ के लेल कुछ कोनो चीज ला दिए चाहे नहि ला दिए, तू तऽ जखनी जे कुछ कहै छै ला दै छियौ। हाँ ये बात की तो ठीक है। पाइ मांगे छै जखनी दै छियौ कि नहि दै छियौ? ठीक। तऽ ओकरा हम भैया छियौ ने बाप दाखिल, भौजाइ के ठीक बात है के भैया, मैं जा रहा हूँ, हमको लेट हो अरे रहा है। भौजाइ के बात के बुरा नहीं मानी है, बुझली? ठीक है, ठीक हम है। छियौ ने तोरा ला। ठीक है, ठीक है, ठीक है, लेट भऽ जा रहल रहे हो, हैं। जो। हाँ। ई मौगी पानि चढ़े हमरा बहिन पर सोहाय नहीं है मौगिया के हमर बहिन। दोस्त, हाँ, अरे दोस्त। लगा दो आग पानी में, ये जवानी उसको उसे जवानी कहते कहते हैं। अरे लगा दो जो पानी पानी- में आग, जवानी उसे कहते हैं। लुटा दो बाबू का धन, फुटानी उसे जो कहते हैं। गुटखा खा गया। नहीं दोस्त, तू खो, हमरा अभी चढ़ जेतो। अरे सार, ट्रक से चल ना। ए भाई। अरे जा जमीन जा, घर जा, हाँ। बाप के साथ हम पेट लेके बेच बाच के पी जाएगा। दोस्त, सही कहिले साले। तेरी बहनी के रे। सरवा, कहाँ चल गेला रे? ए दोस्त, तू कहाँ गया रे? ए, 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 अरे, अरे, रे। अरे, नहीं रह, तो उस बाप की हलवा ला पी ले, छट। ए दोस्त, कैसे मार यार, चल। अरे सर, फुटानी करबा तो हमरा ए, मत करे। फुटानी करेंगे, अरे जो घर जब- बेचेंगे, दुआर बेचेंगे, बाप को पूरा दौलत बेच के पी जाएंगे। हाँ, सर कहियो एक रुपया नहीं जुड़लो हन। ए। बाप के पैसा तोरा फुटानी करे छ सार। दस तुम आज पियाओ कल हम पियाएंगे। अरे, चलो ना। हाँ ए दोस्त दोस्त। अरे भाई। ए दोस्त। अरे दोस्त, ई बीच में के लोग तीसरा रे? ए दोस्त, तू तो सैंडल लेते बड़का किया ए, कौन? तुम लोग पीते हो तब अच्छा से चलने नहीं आता है, ऐसे Excuse me. चलोगे? अरे ए क्या भाई। ए ए कौन दोस्त। रे, बीच में कौन आ गई रे? ए भाई, ई गांव का कटीना कपूर एलो रे। शेष बढ़िया रहे, जमीन पे उतरे लो रे। ए भाई, ए अरे ए हमरा धरा गेलो रे। रे धरा गेलो। सर हमरा किया धरे छै? ओ अरे दोस्त ओकरा किया? धर ना। ए हेलो मैडम, हेलो। ए, मैडम। एक्सक्यूज मी, आप चलिए ना। हेलो, आप लोग के पास में माँ बहन नहीं है क्या? ए माँ बहन तो है, बीबी नहीं है ए जी। तो हम क्या करें, नहीं है तो? अरे लगा उसको दो बीबी- पानी में आग, जवानी उसे उसको कहते हैं। अरे लगा आ दो दोस्त- पानी अरे, में आग, उसको जवानी कहते हैं। आ उ बुरा दो बाबू का धन दौलत रोते फुटानी तो से उसको खाते हैं। कहते हैं। आज दोस्त अरे ये तो पागल हो गया है माल दोनों। भागल जाओ रे, ए, माल भागल देवा। जाओ। ए एक्सक्यूज मी डार्लिंग, ए, कहाँ जा माल। रही है? ए ए ए, नहीं, इसको नहीं, फेंको रे। नहीं चलो रे। ए देख ले। अरे ऐसे नहीं करो। लग जाएगी रे। फेंको उधर। दस हाँ, इसको उठाओ कना पे। हाँ, सर। ए, इसको उठाओ। चल बहन, ले चल फौजी में। अरे कोई आए बचाओ। दस, दस, अरे, ए, तेरी बहनी के, ए? अरे तू बच के चल। ए दोस्त चल जल्दी। रे छोड़ दी साली के, रे छोड़ दी रे। दोसर दिना धरे ते तो ओकरा छुए के नहीं है। ए दोस्त। रे आ बढ़िया मो लेकिन एगो बात, टॉप के माल चलो। ए मार। एक नंबर मार साला। की गयो, हमें छुलियो तो हमार देह से पानी पानी भे ये गेलो। साला हमरा तो झटको लगे लगलू रे। कोई दिक्कत नहीं। हे दोसरा बा। दिना धरेते तो देखल जेते। जे के झाड़ी में ले जा। ओ गॉड, मेरा तो जान बच गया, कुत्ता कमीना कहाँ से मिल गया? बाप रे बाप, भागते हैं। बात बुझै छियै? बाजू ने। कतेक बेर भऽ गेलै से बुझै छियै? आ एखन तक अहाँके बहिन नहि आयल है। कहै छै कि जे गाम गाम दू आ लोक एक के। अहाँ गाँव में बड़ लफुआ छौड़ा सब अछि। हमरा बड़ टेंशन भऽ रहल यऽ जे कतऽ गेल अहाँके बहिन। दू अहाँ बड बाजैत रहै छी। हम बड़ बाजै? बिहार नहि हेतै, हमर बहिन के कुछो नहि होते। कतौ भऽ सकै छै सखी बहिन पा जरे विलम्ब भऽ गेलै होत, सखी बहिन पा जरे कतौ। आइयो तऽ टाइमो नहि देखै छै। भाभी भैया। जा। ओ चाहे महरवा जरा गजवा जरा हमरा दोनों मिलकर छेड़खानी करे चला वहाँ पर। ई की सुनि रहल छियै? ओतऽ पर हमर अथी बैग उग सब छीन के फेंक देलक। बैग आर- बैग आर- भाभी। अच्छा, के छलै से तऽ कहू। अरे हम बुझि गेलियै, बुझि। आ कछुआ चला दुनू दारू पी के हमरा छेड़छाड़ कर चला था। अरे हम चिन्है छियै ने ओकरा। एहन बात सरवा के रख जाइ छै घर पर। दाय तू बैठ पहिले, कनि बैठ जा तू कनि। जाउ ने देखने ले अबियौ। अहाँके कहै जे छी जे बहिन के एहि अवस्था मे नहि कतौ विदा करियौ। नहि नहि आह, पहिरावा ओढ़ावा सँ। नहि नहि, आब हम बुझि रहल छी आब। जखने ई पहिरावा ओढ़ावा करतै तखने 10टा छौड़ा के नजर एकरा जांग पर जेबे करतै। अरे अब हम अहाँके बात बुझली। अहाँ जते दिन से जते बात बजै छली एकदम सही बाजै हमर छली। मुँह नहि ताकू, जाके देखियौ ओकर। अरे हम देखै छियै सरवा कते बड़का बाप के बेटा है, मंगरुआ आ कछुआ, बड़का बाप के बेटा। ई हकरमपुर में हकरुआ से बड़का बाप के बेटा भऽ जाके गेलै। देखियौ गे ने। सार के मिलै छै। जे ने से कऽ देबै, सार के घर घुसि के मारि देबै सार के। भाभी। आब तऽ भाभी भाभी करऽ देलहुँ हँ। आ तखन से जे कहै छलहुँ जे दाइ ई पहिर के नहि जा, तऽ हमर बात अहाँके बड़ खराब लगै छलै। कहै छलहुँ जे भाभी हमर जरैया हमरा से। अब नहीं कहम भाभी। आब नहि कह, जाउ घर में जाउ, कपड़ा बदलू ग। देखै गेलियै दर्शक बंधु, ताहि दुआरे कहावत कहै छै जे जैसा देश वैसा भेष। जेहने देश रहए तेहने ओतऽ भेष धऽ कऽ रही। आ हमरा ननैद जकाँ नहि जे छी हम मिथिलाके, ड्रेस हमरा लंदनके, तऽ छौड़ा सब घेरतै किया नहि। तेँ अहाँ सब सावधान रहू आ सतर्क रहू। अपना बहिनके, अपना बेटीके एहि छोट छोट कपड़ासँ दूर राखू। धन्यवाद। यौ, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झट सन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।